ना माम ना माँ। आई माई के दिल बंदूक से बुढ़ा तो टपका देबो। कहने छलिए हम कि हमरा से ऊंची आवाज में कोई नहीं बात करब, लेकिन नहीं, हमर बात तो सुने के नहीं छै। ऊंची आवाज में हमरा से बात केलक, भगत परिणाम भगत। कनिया भोगना तऽ भोग गे ना जी, अहाँके बंदूक के गोली छै तऽ बचि गेलहुँ, लेकिन ई छाला गूँग छै नहीं बचलहुँ। क्या झाल के बेटा है तऽ चुलका के चलि गेल चल, पूरा हाथे में चभैल गेल कनिया हमला। आय यहाँ दिन देखे खातिर हम बेटा के बियाह केलहुँ अहाँ से। फिर हमरा से ऊंची आवाज में बात केली, लेकिन आप नहीं छोड़बै, आब हम गोली मार देबे करबै। मार दिया हमरा गोली, हम चाहे छी जान के यहाँ गोली जाम मर जाओ। ये! मालू, मालू। हम कहै छी रुक जाओ अहाँ, रुक जाओ। ई अहाँ की करै छियै, की करै छियै अहाँ? बाबू के अहाँ गोली मार देबै? हाँ हाँ, हम सबके गोली मार देबै, जे भी हमरा से ऊंची आवाज में बात करतै सबके गोली मार देबै हम। हमर माय की कहने छला कि हमरा से ऊंची आवाज में नहीं बात करला, और जखने कोई हमरा से ऊंची आवाज में बात करे है माथा हमर घसक जाय है। बाबू तू सिलेंडर कऽ दह। सही में एकर माय कहने छलै कि ज्यादा टेंशन नहीं देला, ऊंची आवाज में बात करब हाथ एकर दिमाग सनक जाय एकर। बाबू सिलेंडर कऽ दह, सिलेंडर कऽ दह एकर। हाँ ना, छलंदन तऽ कहिए दलियौ, अले उया दिना छलंदन कऽ दलियौ जाहि दिन तोहर बियाह भेलौ एकरा साथे। हाँ ले चल माँ, हमरा तेना कऽ के लबालक जेना कुत्तो के नहीं लबाले तेना लबाइल लबाइल के हमरा मारलक। आय एहन बहु होय के चाही तोहर लौ। बाबू माफी मांगला, गोर पकड़ के माफी मांगला। अच्छा अच्छा, चोल बा के पुतौ के जाइए माफी मांगे ला। आय अगर जे हम माफी मांगे लगबै त वीडियो में छप छिक जेतै आ छप अब पुतौ अपना छचुल के माफी मांगबै लगतै। बाबू ए तू हाथे पर हेग लेल। हाँ हाँ, हम हाथ पर हेग लेलियै। नहीं ले चल माँ, जनैते हमला हम न लागल गंदा तनैते तोल बहु तोला हाथ पर हगतो तलहत्ती पर हगतो, एक दिन देख लिया। हाँ आइ तलिक हमला नहीं कोई गांव घर के लोग सब नहीं उंगली उठा के बात केने हैत। हाँ आ हमर पुतहु आबिते आयल आ बंदूक उठा के हमला से बात कलात। हाँ क्या चाल के बेटा हाइक देने चले जाता, त्यान बदला गिल्लू पूरा तलहत्ती में लग गेल। हाँ ऊंची आवाज में बात करबा त नहीं ते नहीं करता। हाँ। कोने छले हम? ना जो यहाँ त जाम ना नंग छे। ठीक है, हम जाइ ना छी। जो बहू के। चलू चलू घर चलू। के यलुआ चाय छो 40। चलू। देखंग ना, देखंग ना, हमरा अपन जे कन्हुआ के ताकैया, हाँ, जना लागे हम कते बड़का मुजरिम छियै, तनाहिते हमरा पर कन्हुआ के ताकैया। बाप के यलुआ चाय छो 40 बात करैया। तोरी बहिनी की खा के छाल के बेटा हगने छलै, ततेक महकै छै, ततेक महकै छै, तखन जे बर्दाश्त केने केने हमरा बर्दाश्त छै फाजुल भऽ गेल। आइ बुझल ना कोइ देखबो करै छै, लोक सब देखतै तऽ की कहतै। आइ बुलबा तलहथिए पर हगि लेलकै आ हगलू हम नहि हे, दोसर के गन्दा हमरा तलहथीमे लागि गेल। आइ आ बुझक तोरी बहिनी पानिओ छब नहि हे, की कहलियै। आइ जाइ छी, जाइ छी कतहु पोखरिएमे धुइना भात, की कहलहुँ। आइ केना कऽ के हमर पुतहु हमरा लेबालक बंदूक लऽ के, ओ तऽ छुकुल मनाबू कि बचि गेलहुँ, नहि तऽ गोलिए लागि जैतै आइ हमरा। आइ बुझक जाइ दे। बाप रे बा, की भऽ गेल अहाँके? एते तामस पीत अच्छा नहीं लगे है। हेतै तऽ हम बागेश्वर धाम जेबै बाबा के नारियल चढ़ाबै लए, अहाँके पित्त गोसा शांत भऽ जाय। बैसू बैसू, एते पित्त गोसा केनाइ जरूरी छै? आँय अहाँके शुरुए से पित्त गोसा होइ है? यस। बचपने से कि जवान भेलियै तब? बचपन से ही। तऽ देखू हे, पित्त गोसा एते नहि करू। नया नया शादी बियाह भेल, अहाँ आब अखन घर में कदम रखबे केलिए हन आ तब जाके ना जे बंदूक लऽ के सबके मारने घुरबै तब तऽ सब खत्म भऽ जेतै घर में ना। अखन नया जिंदगी के शुरुआत करू। हम अहाँ से किछु गपशप करि सकै छी? अ, तब मुझे समझ गेली। नहीं नहीं, समझ गेली, समझ गेली, समझ गेली। आराम करू, आराम करू, अहाँ आराम करू, आराम करू, आराम करू। लेट जाउ, लेट जाउ, आराम करू। बुझि गेलियै, बुझि गेलियै। अरे तोरी बहिनी, केहन मौगी से हमरा बियाह भऽ गेल, जेना बुझाइ सनकल पागल है की। आँय एको गो रुपया दान दहेज नहि देलक। हमर सास जे है मोटकी बंदूक दऽ देलकै दहेज में, उहे बंदूक से खाली ढमकी डराबैत रहे। हे भगवान, एहन बहु केकरो नहि दिया, केकरो नहि दिया। जाइ छी चौक चौराहा घूमे ला, टेंशन के खत्म करे ला। सारा घर में रहो तऽ हमहूँ पागल भऽ जायब। एक तऽ उ टेंशन में, हमहूँ टेंशन में भऽ जायब। जाइ छी टेंशन कोनी कतौ शांत करबाक। एक गिलास कोई पानी लगाया। अरे एक गिलास को पानी लेकर आओ। मिर्ची लगी तो मैं क्या क्या करूं, नानी मरी तो क्या क्या करूं। एक जो खैनी खा लै छी पहिले, तब कनी मजा आबि जेतै एकदम। ये अरे कोई पानी लेकर आए गिलास। भाबो भऽ के हमरा से पानि मागि रहल छै, हम किया पानि देबै? हम बाप के अलुआ हम पानि दै छियै हम। ये जा दे ई बुझि रहल यऽ भैंसुर सब के पानि मागि रहल छै। ऊंची आवाज में बातें मत करो, एक गिलास पानी लेकर आओ। काल्हि के मौगी में जब विवाह कऽ के आयल हन आ पानि हमरा से मांगि रहल, पानी नहीं देंगे। तू पानी नहीं देगा? हम भैंसी भऽ के आग हम पानि देब, कहियो नहि दऽ सकै छी पानि। फिर से ऊंची आवाज, मुझसे ऊंची आवाज में बात। तो ऊंची में नहीं बोलेंगे तो कमी में बोलेंगे। हिम्मत के ना भले हमरा से ऊंची आवाज में बात करे के। आपको कैसे हिम्मत हुआ पानी मांगने के? अरे पानी मांगले कर मतलब की ऊंची आवाज में बात करता है? ऊंची आवाज में करेंगे नहीं ऊंची आवाज में, क्या आप लोग झुक जाएंगे? ऊंची आवाज में बात करे वाला के सीधा हम गोली मारे छियै, गोली। मैं- कहाँ गेल? गोली मारता है जादे। कहाँ गेल? या! बाबू रुक साल! बाबू बचा बाबा बाबू रुक साल के नाती! बाबू अरे रुक! बचा रुक, बाबू हम कहै छियै, रुक! बचा बाबू रे साल भैंसुर में कहाँ जेबो? रुक! बाबू रुक साल भैंसुर, रुक! बचबो ना बाबू, बाप रे बाप, बचबो ना बाबू। रुक! हम कहै छियै, रुक! भाग कऽ कहाँ जेबो? रुक साल भैंसुर, रुक! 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 बाबू बचबो ना बाबू। हमरा से ऊंची आवाज में बात साल के नाती, रोक तू, रोक! आब जान बचल हन, हम तो भागि गेलै हन। ना बौआ ना, ना मंगना बौआ ना, कहाँ चना ना, कहाँ गेला ना ना बौ अबे है अबे है नहीं मंगना बौआ नहीं, बेटा नहीं नहीं, बेटा नहीं नहीं तो बन जानुआ नहीं तान तू माथ पर हाथ दगा तान झांक रहल छै। आय की करिए तऽ साइड में जाके कनी माथो चैन करे दे ना हमरा। बाप के अनुआ तू त माथा चैन तान रहल छै। आय जे दिली छै हमला चाहते भेलौ, उया दिली छै बड़का भैया साथे भऽ रहल छौ। बड़का हाँ, भैया के साथे? हो नहीं की भेलै बड़का भैया के साथे? ले बाप के अनुआ दान दहे देलकौ कुछो नहीं तोला। आय आय एगो कनिया के बाप के ढूंढना, एगो बंदूक पकड़ा देलकौ। आय आ वही बंदूक ला के जे भी कोई कुछ बाजे है तकला मारे ला तो जाए। आ तोला बड़का भाई के बंदूक लऽ के खिंगाइ रहल छै जेना हमला खिंगालै छै। यानी फेर हमर कनिया बंदूक लऽ के खिंगाने लगलै भैया के? हाँ, तोर भैया तऽ बाप बाप कऽ के नहीं गेल हन, केहन पागल से बियाह भऽ गेल हमरा। चल बाबू। जनिया ने जनिया, हम तोरा देखबै छौ। चल। चल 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 तऽ देखिए। जनिया चल। बाप रे बाप, नहीं गेलै मौगी, पगला गेलै। जल्दी चल ना। तऽ नहि छियै दूर हुए देखै छियै अङ्गनामे कोइ छै कि नहि छै। बंदूक वाली कनिया तऽ एतऽ सुतल छै, ओतऽ केना आबि गेली से नहि के। देखै छी, देख देख देख, भैया एता पर है, तू कहै छला कि हमर कनिया बंदूक लऽ के एकरा मारि रहल इएह तऽ देख रहल छै की हुलुक हुलुक। भैया भैया, जा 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 जा। हमरा बंदूक लऽ के मारैया। बंदूक लऽ के मारे? हम तोहर कनिया। कथी ला हो? किया ने बिरे गेलै? हम तू तऽ भैंसुर लगबा तऽ तोरा किया हमर कनिया बंदूक लऽ के मारता? ई पानि बदल के तऽ नहि दिले तऽ बियाह ले। पानि मंगल का तू नहीं देल हतै दुआरे? हो, उएह दुआरे। देखनी ना, देखनी ना, तू आन कनिया एकरा जे पानि मंगलकै नहीं देलकै तै खातिर दौड़ा दौड़ा के मारलकै। हमरा जे चाय मांगने छलै हम नहीं देने। फैल के दौड़ेलकै। आय कुत्ता जकाँ घिचियोट काटि काटि के दौड़ेलक हमरा। आय काल्हि मैंने जाके तोला से खाना मांगतो, तू नहीं देबी, तोलो एनाहिते खिंगाइल खिंगाइल के मारतो। हमरा बात के अलुआ ला मारते हैं? तोरा सबके कहै छक जोर से रे बजै त जोर से बजै छक, धीरे बोला धीरे। हम देखै छी हम जोर से बजै छियै कियाकि हमरा साउस सिखा देने है कि मेहमान ओकरा सामने में जोर से नहीं बाजब हैं। देखा जोर से बजलक मारि खेलकै, जोर से बजलक तोरो बंदूक लऽ के झंगारलक हैं। या, या, हमरा कनिया के सिंह फूटल छै, सिंह फूटल छै हमरा कनिया के, जे मारे घुरे कहाँ मारे, कहाँ मारे। ऊंचा आवाज में नहीं बाज, कनिया के नहीं पहचान छै ऊंचा आवाज। तू ये ने एखन हमला सबके बतेलही। मंगला ऊंचा आवाज में नहीं बाज, नहीं तो मार दो। अब जाके तोरा दुनू के समझ में एला हैं? अब जाके समझ में एला तोरा दुनू के। हैं। हाँ, इनिया इनिया तोना छै एगो बात हमरा कलमा कहिया। की बात करे के, की बात करे के? कहलियो बेटा मंगला। हाँ बाबू। पल कनिया मलछिया हो, एकरा देह पर चुड़ैल के छाया आबै छौ, ताहि दुआरे एना झाइ जकाँ करे लगै छौ कखनो कखनो। आँय कोनो बाबा के देखा के एगो जंतल दिया दी। एहन कोनो बात नहीं है, ओकरा सिर्फ ऊंची आवाज नहीं पसंद है। हमरा साउस कहि देने रहे कि मेहमान ओकरा सामने में ऊंची आवाज में नहीं बात करबे, नहीं तो ओकरा टेंशन भ जाए, गुस्सा भ जाए। हाय बाप के अनुआ छौच छौच वाला बात माने जा। हाय तोरा छौच के और चीज नहीं देखे ना से जाइते ही अपना बेटी के हाथ में। हाय तोरा बहू के एगो बंदूक तोहर छौच पगला देलकौ, आ ओहि बंदूक लऽ के छपके गालि फाड़ने रहै छै, तब ने हमरा भरि गाँव के लोग कहैत रहैया हाय बंदूक वाली पुतौह एला, बंदूक वाली पुतौह एला। हाय हौ एहन कोनो बात नहीं छै, ओकरा ऊंची आवाज पसंद नहीं छै। तू ऊंची आवाज में बात केलहा तो तू मार खेला ना। हाँ। भाइयो ऊंची आवाज में बात केलकै तऽ मार खेलकै ना, आ हम ने बजलियै तऽ हम कहाँ मार खेलियै हैं? जे ओकरा सामने में ऊंची आवाज में बात करतै से मार खेतै। दाइ गे दाइ, मौसम केहन खराब भए गेलै, बुझाइ छै धुनी से रास्ता पर छेकने जाइ छै। आ की करियै, एहिमे हमर भैंसी बिया गेलै, आब ओहिमे हमर भाइके बियाहो छलै। आब की करबै, भैंसीके चक्करमे भाइके बियाहमे नहि गेलियै। आ सब कहै छै कि बड़ा नीक कनिया छै बंदूक वाली, हमहूँ तऽ जाकऽ देखियै कि हमर भौजाइ बंदूक वाली कैसन है। भोर भऽ गेलै, भोर भऽ गेलै। बुझा ई हरा शंखके देखा फोप काटिते छै। आय सबेर सकाल लोक उठैया, झाड़ा झपटा फिरैया, फ्रेश होइया, आय आ ई फोप काटैया। बेटा झुनालाल, बाबू रे बेटा झुनालाल, की भेलौ? और सुतो बाबू। अरे बहिने तऽ भोर भऽ गेलै, मुर्गा बाजि गेलै आ तोरा सुतनिये के बेमारी धेने छौ। आय एक तऽ तोहर ऊपर से दिन बाम छौ। आय तोरा से छोट भाई के देखा तऽ बियाह शादी भेलै, ओ अपना कनिया नंग छै, आ तोहर जिंदगी के झंड छौ जे हमरा नंग सुतल रहै छै भरि दिन। आय जो तू सुतल रह, हमरा आइ अपने जाय दे फ्रेश होइला, जाइ छी झाड़ा झपटा फिरब। कह गए जादो जी संत, आ बहु बिना केकरो नहि बनतो। बुढ़िया रहै छल जिंदा तऽ सटाक सन दऽ दै छल लोटामे पानि भरिके, चलि जाइ छलहुँ मर मैदान कऽ आबै छलहुँ। अब जहियासँ बुढ़िया मरलै तहियासँ तऽ अपने करय पड़ैया सब किछु। आँय लोटा कहाँ गेलै, लोटा कहाँ गेलै? आँय एहि बाल्टीनोमे नहि लोटा छै, लोटा केम्हर चलि गेलै? आँय केम्हर है लोटा? लोटा तऽ एम्हरो नहि छै, एम्हरो नहि छै, लोटा केने गेलै? लोटा लए औना रहल छी आ कतहु नहि देख रहल छियै लोटा सब कतऽ गेलै। आँय ई लोटा कतऽ बिला जाइ है से नहि जानि। आँय आखिर लोटा के लऽ कऽ भागि गेलै? आँय लोटा के लऽ कऽ भागि गेलै? लोटा लऽ कऽ जैतौ हम मर मैदान करै लए, आ से लोटे नहि देखै छियै अङ्गनामे। आँय लोटा कतऽ चलि जाइ है कन से नहि जानि। या! बाबू बाप कदीमा लेखन किया हरा गेल है? पाजर तोड़ देलक, पाजर तोड़ देलक। जा की भेलो? हाँ, ऊंची आवाज मेरे सामने, जिंदा नहीं छोड़ूंगी मैं, गोली मार दूंगी। गे बेटी, हाँ। बेटी तू कखन एला गे? आय अरे कखन हम एला? आबते छो त तू ओनी से हराइत आ रहल छलो, की भेलो? ई बात जे हम कहबै हमरा पुतोहु मारलक तऽ हमर बेटी कते बड़का हिमताइ करत हमरा आय ताहि दुआरे बहाना कुछ लगबै पड़तै ए हे हे दाइ कहाँ गिरलियै बात है कि टाटमे बन्हन दै छलियै ने से रस्सी कमजोर छलै उएह टूटि गेलै जे उंघरा गेलियै हम तऽ अभी तऽ हाथ गोड़ टूटि जैती कोना बाबू की कहिए बियाह में नहीं आबि सकलिए किया तऽ भैंसी बच्चा दे देलकै ना वही दिन वही के चलते नहीं अलिए लेट हो गेलै हमरा आ कहलिए साँझ के जेबो करबै तऽ वहाँ पर कोनो कामे काज नहि कोई देखो वाला नहीं छलै माल जाल के अच्छा अच्छा ताहि दुआरे आई एलियै यऽ कहाँ आई भैया भौजी जाना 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 आंगने में हेता ए ठीक है उठा उठा कपड़ा जाना हम आबै छी आबै छी अच्छा, आबै ठीक छी जा जा अरे बाप रे बाप आय बुझक अगर जे बेटी के सामने में हमर पुतोह मारने रहिते तब कते बड़का हिमताई होइते आय बुझ बाप रे डर नहीं सोच कह या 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 आ, आ, हाँ अरे बाप रे बाप ए ई हरा संग के देखा अखन तक ई फोप काटिते छै काटिते छै एको बेर भेलै आइ जे की भेलै अंगना में नहीं भेलै उठो के देखियै कहली भौजी हम अहाँके नाना छी और हमरा चिन्हबो केना करबै किया तऽ हम शादी में नहीं एलियै आ एबो केना करतियै हमर भैंसी ओहि दिन बच्चा दे देलकै आ भगवान भगवती के कृपा से पारी बच्चा छै ओहि के चलते नहीं एलियै कहलियै माल के छोड़ कऽ हम केना जेबै आ आइ सोचले छी अपना भौजी से भेंट घाट कऽ लेबै किया तऽ सब कहै छलै बंदूक वाली कन्या है बंदूक वाली कन्या है हमहूँ करे जाइ छी अपना भौजी से मिले ला कते सुंदर हमर भौजी छै हाथ हटाओ हाथ हटाओ कोई बात नहीं आबर हम मजकुआ छी उठो हम जैसन सोचने छलियै जैसन हमर भौजी छै उठो केते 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 जोर से रपटि लेलकै हमरा तऽ बुझा घुघुन मुहिया है ई एक नंबर के घमंडी है कोई बात नहीं ऐसे हंसी मजाक में बोल देली होते भौजी भैया कतऽ छै के छै गे के भैया भैया करे छै भैया आइ हो हम तोरा घर में खोजै छलियै गोर लै छै नीके रह नीके रह लेकिन तोरा से हम नहीं बजबो तोरा से हम नहीं बात करबो आइ गे एते धूमधाम से हम बियाह शादी केली आ तू हमरा बियाह में नहीं एला दुनू प्राणी हम हो नहीं भैया बजबो किया नहीं बोलबो हमरा पास मजबूरी छलै तै नहीं एलियै कोन एहन मजबूरी छलो अरे भैंसी बच्चा दे देलकै ओहि दिन केना एतियै तब तऽ बुझ पते हमरा घरे कोई नहीं छै केकरा देखा के आइ एतियै गे हमरा से बढ़ के तोरा भैंसी भऽ गेलो आँय अरे हम नहीं ले तऽ बियाह रुकल रह गेला देखा तऽ कते सुंदर भौजी मिलल है अच्छा उ सब छोड़ भौजी के मुंह देखली ही भौजी के देख लेलिए देख लेली हाँ कथी देली मुंह देखाई में हो कथी दिया मुँह देखाई में हो हम अइली अगना में तऽ ओनाहिते बंदूक लेके एना एना करै छल हँ आइ हो भैया हमरा तऽ बुझाइ जितना गाँव के लोक अबैत होतै जाइत होतै ओनाहिते मुँह देख कऽ चलि जाइत होतै से बात तऽ तू ठीके कहै छै भरि टोला के लोक सब एलै एको गो रुपया मुँह देखाइयो नहि देलकै आ देतै केना ओ तऽ पहिले से मुँह देखाबै ला बैठल रहै है से अच्छा ओ सब छोड़ कहलू कि कते दिन रहबही एतऽ भैया अबलियै तऽ एक हफ्ता रहबै ने तब जेबै एक हफ्ता रहबही हाँ एक हफ्ता तू एतऽ रहबही अरे एक हफ्ता नहीं एते दिन पर एलियै तऽ एक हफ्ता नहीं रहबै बियाह में एलियै तऽ बढ़िया से रहबै तऽ पर भौजी के हाथ के खबै पीबै तब आराम से न जेबै इधर सुन, एकटा बात कहै के छै एक हफ्ता जे रहबही तऽ एतऽ के रहन सहन सब कुछ तोरा जाने पड़तौ तकर बाद तू एक हफ्ता एतऽ टिकबी ही नहि तऽ नहि टिक पेबही आइ हो एतऽ के रहन सहन के घर के बेटी छै तऽ हमरा रहन सहन कथी सीखे के अरे से बात नहि छै तोहर भौजी के जे हो ने ऊँची आवाज नहि पसंद छै ओकरा सामने में जोर से नहि बजिहे जोर से नहि चिल्लैहे नहि तऽ ओ खिसिया जाए ओकर ओ, दिमाग से चुप निकल जाए ए, कहै छै तुम टकना लेखन घर वाली के अथी करै छ ओकरा जब ऊँची आवाज में बोलिए एना नहि बोलिए ओना कहला हो मरद ना मौगी के नकेल घींच के रखै छै अपना हाथ में मौगी के अपना से बेसी नहि बढ़े दै छै आ तोरा एनाहिते बुझाइ छै हम एतऽ पर छी ने तू टेंशन नहि ला हम ओकरा हर चीज सिखा देबै तू देखैत रहियहु ठीक छौ जो जो बुझाय तोरो बंदूक के हुरपेट लगबे करतो तब तोरा पता चलतो जो मारब सिक्सर के छो गोली छाती मेरे छाती मेरे भौजी आइए भोरे लोग सुति उठि कऽ अगना घर करै छै चूल्ही चौका करै छै खाना पीना बनबै छै आ यहाँ भोरे भोरे उठि कऽ मेकअप करै छियै आँय खाना कखनो बनबै कखनो चूल्ही चौका करबै आँय कते लेट हो गेलै इहे बेटी पुतोह के शिक्षा होइ है कि भोरे भोरे उठि कऽ हूँ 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 करै छै गाना गबै छै घरमे बैठल रहै छै आँय कखन खाना बनबै जाकऽ अहाँ बना लिअ हाँ बना के दियौ खाना आइए भौजी, हम अयली अपना सासुर से जे जाइ छी नैहरा में, तहर भौजाइ नीक नीक कुछ बना बना खियतै, नया नया कनिया मनिया नया नया सब कुछ बनतै, तरुआ बगरुआ पापड़ तिलौरी, तऽ अहाँके हम बना कऽ देब खाय ला? आँय? ज्यादा जल्दी है खाए के तो जाके बना लिअ, सब सामान रखल छै, जे जे मन होत ओ सब बना कर खा ले। आ ये कैसन बात बोलै छियै? हम बना कऽ खाना देब? आँय, हम बनाब खाना? इहे रहि गेलै हमरा कि हम अहाँके नैहरा में खाना पीना बना के खियाब? आँय, ई कोन अथी रीति रिवाज है? हम अयली तऽ अहाँ हमरा खाना बना के खिया कि हम अहाँके खाना बना के खियाब? बाप रे बाप! हमरा सामने ऊंची आवाज, हमरा सामने सीधा गोली मार देबो तोरा। ए टिचका! ए बाबा! जिंदा नहीं छोड़बा, जिंदा नहीं। गोली मार देबा। रुक जा, रुक जा, गोली मार दे। बेटी हमर बेटा भागि रहल छै, हमर पुतहु। जा जा जा, हमर बहिन के बंदूक देखे ना रे हमर बहिन। वाली पुतहु। गोली मार दे। एना में तऽ मारि देतै। सनक गेली हन, पगला गेली हन। हमर माथा सनक जाय है। अहाँ के समझेने छलो ना कि हमरा ऊंची आवाज पसंद नहीं है, लेकिन अहाँ के बहन हमरा से ऊंची आवाज में किया बात केलकै? से तऽ हम एकरा समझलियै, हैं? समझलियै बुझलियै कि घर में रही तऽ हमरा घर के नियम छै, कानून छै, पूरा जान जो समझ जो, तऽ कहलकै नहीं हम समझ गेली, तऽ किया बाप बाप के भागली बंदूक के डर पर? आइ तऽ सही समय पर चल तऽ गोली मारि देत को तोरा। हम के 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 जान गेले से बंदूक में से गोली निकले। तऽ बंदूक में से गोली नहीं निकले तऽ पानी निकले है। तोरी बहिन केना बियाह शादी होले, केना दूटा धिया पुता जन्मा लेलही से नहीं। चुप रह, ऐसन बात कहीं बहिन के कहलकै या? ई तऽ गुस्सा पर तू बजा रहल छै आ हम बाजि रहल छी। के हमरा बेटी के कथी लए डांटै छी, कथी लए डांटै छी? कनिया के समझेबी से नहीं हेतौ। आँय, तोरा सबके समझेने रहिया कि एकरा ऊंची आवाज पसंद नहीं छै, हैं? आ तैयो सब बजै छै तऽ मारि तऽ खेबे करबे ना बंदूक से, आँय? बाप रे बाप! अभियो माफी मांग, माफी मांग, माफी मांग, अखनो माफी मांग, माफी मांग। हे भैया, माफी मांग। गुस्सा पीत के शांत गलती भऽ करू, गेलै। शांत करू, अपन पित गुस्सा के खत्म करू। हमर करू। बेटी के एहि बारे में जानकारी नहीं छलै, ताहि दुआरे यहाँ के कुछ बाजि देलक। हमरा माफ माफ कर दो, कोना मर जाब। क्षमा कऽ दियौ, गुस्सा पिता के शांत करू। क्षमा कऽ दियौ। शांत करू पित गुस्सा के, बकैस दियौ। बाप रे बाप! गे बचि गेलो, तोहर जान बचि गेलो। भैया, हमरा घर वाला के फोन कर दो, हम एतऽ से चल जाबो, हम नहीं रहब एतऽ। चुप कर। एतऽ आबे है लोग अपना मर्जी से आ जाए है ओकरा मर्जी से, हैं? से रहते तऽ हम ने लुधियाना भागि जैती ट्रेन पकड़ के, आ जखने हम भागबै के स्टेशन पर जाके हमरा गान में गोली मारि देत। ताहि दुआरे एलही तऽ आब एते रह, जब तक उ नहि अपन मर्जी करतौ तब तक तू एतऽ से जा नहि सकै छी। माने कि हम एतऽ रहबै तऽ हमरा पारी बच्चा के, हमरा घर वाला के के देखते? गे, तू अगर नीक कर्म केने होबही ना तऽ तू पारी बच्चा के देखबी, आ नहि नीक कर्म केने होबही तऽ तोर एते पर मत नहीं खेतौ, हैं? एक दिन ना करतौ गोली मार देतौ, मार के डबरा में फेंक हम देतौ। मरे ला चुप रह, चुप रह। मुसीबत घड़ी में लोग दिमाग से काज करे छै, हैं? आ तू सब गोली मारि देतै, फेंक देबी, भऽ गेलै, हैं? एकरा से बेटा के तू यहाँ देखभाल करबी रे। बाबू, एगो बात कहियो। की कहै छै? हमरा भीषुम केलकै तऽ हम भागि गेलियै, हम तऽ मुँह तू तऽ बाजबे नहि कर, तू तऽ बाजबे नहि कर। हैं? भीषुम केलकै तऽ भागि गेलियै, हैं? हमरा तऽ मूसा से डर होइए तऽ बंदूक से नहि डर हेतै? रो तऽ सामना करके चाही ना, बंदूक से डर नहि हेतै। से बात तऽ ठीके मुसीबत कहै। घड़ी में लोग दिमाग लगबै है, दिमाग से काज लै है। सही बात कहै छा बाबू। एहि सबके जड़ छै बंदूक। बंदूक जब तक ओकरा हाथ में रहतै सबके पदे नहीं रहता। ऐसे नीक है कि अपना साउस के फोन करै छियै, कियाकि हमर साउसे बंदूक देलकै हन तऽ साउसे बंदूक लऽ के जेतै। हाँ, साउस के फोन करै दे। मेरे बेटे ने फोन किया था और मेरे दामाद जी ने धमकी दिया है, हाँ? ठीक है। उतरो, रुको रुको रुको, एक मिनट मुझे ठीक से, उतरने ठीक दो। से, ठीक से, ठीक से आराम से बेटा। मम्मी, हम आराम से, आराम से। हाँ, उतरो। परेशानी नहीं ना हुआ ना बेटा? नहीं, कोई दिक्कत नहीं मम्मी। बोले क्या? हाँ बोलो। तूफान बेटा। हाँ। तुम घर जाओ। ठीक है अगर मम्मी। मुझे जरूरत पड़ेगा ना जी, तो जी। मेरे 40 के 40 गुंडे हैं, सबको यहाँ ले आना। बिल्कुल, आपका जो आदेश है मैं वो ठीक है। पालन करूंगा। मैं ठीक जा है? रही हूँ। ठीक है मम्मी। बेटी, बेटी, मेरे आने की खुशी में एक बार बंदूक फायरिंग करो ताकि गांव वाले को पता चले कि बम्मा वाली अपनी बेटी से मिलने आई है। जी मॉम। हाँ। बेटी, तुम्हें तकलीफ देने की किसने जरूरत की है? उसका नाम बताओ ताकि 6 की 6 गोली उसके सीने में मैं ठोक दूं। गोली नहीं चलैयो, गोली नहीं चलै, नहीं तऽ सबके गोली लागि सकैया आ सब पटहा भऽ सकैया। अरे खड़े खड़े मुंह क्या ताक रहे हो? समधी जी आप यहाँ बैठिए और समधी के बड़का बेटा भरुआ उधर बैठिए और दामाद जी मेरे गोदी में बैठिए। और तुम क्या मुंह ताक रही हो? तुम कोने में बैठ जाओ। दामाद जी, आपको शादी के मंडप में ही बोले थे कि मेरी बेटी से ऊंचा आवाज में बात नहीं करना है, तो मेरी बेटी से ऊंचा आवाज में किसने बात किया भरुआ? मैं नहीं, मैं नहीं, मैं नहीं बात की। मेरे पिताजी और मेरे बड़े भाई और मेरी बहन बात की। समधी भरुआ, अभी मैं गोली ठोक दूंगी आपको। भरुआ नहीं कहू, नहीं कहू हमरा भरुआ, कहिए के ये अहाँके तऽ ररुआ कहू, हमरा ररुआ कहू। ये लोक बेटी के बियाह करैया तऽ अलंग पलंग सब दै, दाम दै, टीवी दै, फ्रिज दै, एसी दै, 4 चक्का गाड़ी दै, 2 चक्का गाड़ी दै, सोना के चेन दै। अहाँ की दऽ देलियै बाप के अलुआ एगो बंदूक बेटी के हाथ में? तैसे लोक के तऽ गैर फाड़ने रहै छै अहाँके बेटी। हर हमेशा कोनो बात होए तऽ बंदूक लऽ के मारे लए दौड़ै छै। अहें कहियौ, जब सबके बेटी अहाँके मारिए देतै तऽ अहाँके बेटी अकेला जी के की करतै, की करतै? ओनाहितो तऽ हमरा एहि दुनियामे नहि जियैके यऽ। बहुत हमर मरबा के मरिए गेल, टींगा बिदोर फुलबरिया चलिए गेल, एगो हम बचलहुँ, हमहूँ मरि जायब। बेटा झूना लाल, ओ बाबू कहलियौ जो 5 रुपैआ के मूसा के दवाई हेतौ तऽ नेने या, हम खा के मरि जेबो, हम नहि जीबो ओहि दुनिया। बाबू तू मरि जेबक तऽ हम जी के की करबै? हमहूँ मूसा के दवाई खा के मुँह मरि जायब। जा जा बाबू, जब तू दुनू गोटा मरि जेबह तऽ हम जी के की करबै? हमहूँ मूसा के दवाई खा के मरि जायब। एहि दुआरे कि कोने ला कोई चाही ना, मरि जाब हम मूसा के दवाई खा के। कहलियै भैया हमरा रिक्शा धरा देना, हम सासुर चल जाए। एक बेर कहलियो तऽ नहि समझ में आबे हो। एक बेर तऽ कहलियो कि लोग आबे अपना मर्जी से आ जाए ओकरा मर्जी से। तोरा बेकार छोड़वा देल, तखने गोली मरवा देतियो तऽ नीक रहितो। समझ में जाओ तऽ देख बैठ के। दाइ नहीं बाज, नहीं बाज, समझी नहीं आयल छ तू, उहो मारि सकै हो तोरा। बौआ। हाँ बाबू। जब तीनू बाप ते मरे ला तैयारे छ तो जल्दी से मूसा के दवाई खा के मर जो, ओ नहीं तो जिंदा रहबे त आई नहीं खाइल बंदूक के गोली खा के त मरिए पड़तो। सही बात ये तो कहै देखिए छै बाबू। मर जो। समधी जी ये क्या कर रहे हैं? जब आप सब मर ही जाएंगे तो मेरी बेटी किस पे रहेगी? अरे ये गलती तो मैं भी जवानी में कर चुकी हूँ, बंदूक लेकर घूमती थी और तामस में आके अपने पति को हत्या कर दी और तब से मैं रार मुस्मात होकर घूम रही हूँ। अरे मैं नहीं चाहती हूँ कि मेरी बेटी भी रार मुस्मात होकर घूमे। हाँ मैं नहीं चाहती हूँ। बेटी। जी मॉम। बोली हूँ कि आज से तुम बंदूक को छोड़ दो और बंदूक को यही दफना दो। बेटी आज से तुम अपने ससुर को सुबह उठकर पाँव छुओगी। बाबू ताली ताली ताली। और अपने पति को सेवा करोगी। तालियां तालियां तालियां। और अपने भैंसुर जी को चाय के साथ गुड मॉर्निंग कहोगी। भैया ताली ताली ताली। और अपनी ननद को बहन मानोगी। ताली ताली बजाओ ताली। हाँ। बेटा इधर आओ, इधर आओ, आज से तुम चौकी तर में नहीं घुसोगी। इधर आओ, इधर आओ, शाबाश शाबाश। अपनी भाभी के साथ गला मिलो, गला मिलो। आज से अपनी बहन मानना, ठीक है? और बेटा आज से तुमको अपना तरीका भी बदलना पड़ेगा। जो मैके में करती थी जीन्स पैंट टॉप वो सब छोड़कर साड़ी पहनना पड़ेगा बेटा। साड़ी? हाँ। ठीक है मम्मी। जाओ तुम साड़ी पहन कर आओ। जी और मम्मी। तुम बेटा तुम भी जाओ साथ अपनी भाभी के साथ जाओ। समझी जी? समझिनी। हाँ। तब तो यह बात पर एगो पार्टी हो जाके चाहिए अपना सबके। अरे पार्टी मैं भी चाहती हूँ कि सूखा सूखा पार्टी नहीं होना चाहिए। तब पार्टी के साथ साथ एक क्वार्ट का बोतल भी आना चाहिए। क्वार्ट मतलब दारू? हाँ। चलू पियाबै छी अहाँ के दारू। चलिए समझ जी। केसिया में लाल पियर गम केला गजरा, कारी कारी अखिया में सोभेला गजरा। आहाहाहा। केसिया में लाल पियर गम केला गजरा, कारी कारी अखिया में सोभेला गजरा, समधिया रस लीला करो, आहा। और लीला करो। समधिनी जी जींस कनी ढीला करो, समधिनी जी जींस कनी ढीला करो, समधिनी जी जींस कनी ढीला करो, समधिनी जी जींस कनी ढीला करो। ए जी कहाँ गए जी? सुनिए ना। की भेल? आप यहाँ थे? हाँ। इनके साथ क्या कर रहे थे? गप सप कर छले बातचीत की। अच्छा वो सब छोड़िए, मेरी मम्मी कहाँ गई? सासू माँ। उनके लिए कुछ नाश्ता बना देते ना। आंगन में नहीं है सासू माँ। कहाँ है सासू माँ? और आपके पापा भी नहीं दिख रहे हैं। कहाँ गेले सासू माँ? मम्मी, मॉम, सासू माँ। पीले पीले मोरे राजा, पीला पीला ओ मर जानी, पीला पीला मोरे राजा। क्या करे मेरी मम्मी आपके पापा के साथ? अरे क्या करोगी, मेरे पापा रण था, तुम्हारी मम्मी मौसमात थी, इसलिए रण मौसमात मिलके दोनों एंजॉय कर रही है। हाँ। अरे मेरी मम्मी को उठाइए ना। हाँ, हाँ, हाँ। मम्मी चलो चलो चलो। अरे समधी जी I love you. समधिनी I love you to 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 to. Mummy चलू ना, चलू ना, चलू चलू, एंजॉय कर दिए, कर दिए एंजॉय। अहाँ सबके टुकुर टुकुर मुँह तकै छी आँय, अहूँ सब एंजॉय करू ना। आब तऽ वीडियो खत्म भऽ गेलै, खुलि के एंजॉय करू, लेकिन हाँ संस्कार नहि बिसरब, संस्कार में रहबे करब।